यदि अहाँ सबके हमर नीक नीक कॉमेडी देखऽके या तऽ आदित्य कॉमेडीके शेयर करू, सब्सक्राइब करू, लाइक करू आ बेल बेल आइकन सेहो दबाउ। आ हम छी ललिया, आ जँ अहाँके नया नया वीडियो देखऽके हैत ललियाके तऽ ई चैनलके सब्सक्राइब करबे टा करब। हेलो समधिन, हम आबै छी बिदागरी करै लए। कनि सबेर सकाल कए देबै, ठण्डाके मौसम छै, तैयार कए लेबै बुझलियै। हँ, कनि जनी जातिके बिदागरी करैमे बड़ लफड़ा लागै छै ने, बड़ टाइम लागै छै, कनि तैयार कए कऽ रखऽ। हँ, खानो बना लेबै, कनि काँट कुश आरके व्यवस्था कए लेब, आबै छी हम। ठीक छै, चलि देलहुँ। ललिया, ससुर फोन कलखुन, आबि रहल छथुन, तैयार भऽ जाही, बुझलही? सुन तऽ लेली, कते चिचियाइ छै। आ एने आ, बतबै छियौ। अभिये फोन कलखुन, आबै छथुन लै लागी, बुझलही? आबै छथुन लै ला। माय गे। हँ। हम एखन नहि जेबो। किया? हमरा नहि मन करैया। अखन चल जइह, बुझलह? आ पप्पा अयथुन पंजाब से तऽ तुरंते ने हम बजा लेबै बेटी के। ए नहि, चल जइह अखन। माय गे, कते नीक हम लाई मुरही बदल बदल खाइ छलियै हँ। फेर हम तोरा भेजा देबो लाई मुरही, बुझलह? आ ससुरार न है, बेटी के कते दिन रखबै? आबिते जाबिते रहिय, फेर बजा लेबै हम तुरंते। फेर उ बुढ़िया हमरा कहते 14 बेर चाय बनाबऽ लेल, बुढ़बा कहते धोती खींचऽ लेल, हम नहि जबो। की होतै, सास न है, बना दिअ। सास अहिना होइ छै, ओहि ला ने ओ बियाह दान करै छै बेटा के कि पुतहु आयत तऽ तनी बैठ कऽ खुआत हमरा, चाय पीबत। हम खुशी चलिए कि कहने रहे कि अगला पूर्णिमा के बिदागरी करेते हमरा। अच्छा, कोई बात नहीं, की होतै, फेर हम बोला लेब अगला पूर्णिमा के, फेर हम बोला मैं लेब। हाँ। बाबू हतो ना तऽ हमरा जल्दी है, हमरा बजा लिए। हाँ, हम जल्दी बजा लेब हम, ओहि ला टेंशन नहीं है। सुन ना, लाई मुरही हमरा विशेष करके भेज दिए। हाँ, भेज देबो, हम धने छियै, हम बना कऽ भेज देबो, तुरंते भेज देबो हम, बुझला? अहाँके मन नहीं लगै छै ससुराल में? मन तऽ लगाबी न पड़तै, की करबह हम? सुन ना, अचारो पठा दिए। हाँ, अचारो पठा देबो, अचार जे जे तोरा पसंद है ना, हम सब चीज पठा देबो। मैं सुन ना, ठेहुना में दर्द जो होइ छौ, दवाई निकाल के राख देलियौ, रोज खइए, ठीक छौ? हाँ, ठेहुना में दर्द, तेल के मल देतै ठेहुना में। तू तऽ भैया के जाइ बियाह छह। करबे नहीं करै छै, तोरा तऽ दान दहेज चाही। की करिए, भैया के निमन लायक ओहन मिलते तभी ना बियाह करबै। ई कही ना कि हमरा बोरा भर के रुपया रुपया चाही दहेज। की करिए, तऽ देखै छै कते खर्चा होइ छै, कहाँ से लेबै दहेज? नहि जे ने देतै भेटै तऽ। छौ ने तेने लड़की देख के भैया के बियाह दान कऽ ले न, तऽ मरि जेबै तऽ लैत रहिए। नहि, अखनी नहि मरबै, अखनी हमरा नाती नतनी सब देखे के छै, माय गे, पोता पोती देख। हम चलियो तऽ ने तोर देखभाल करै छलियो, हम चलि जेबू तऽ के देखतौ? बड़ा हमरा कहि ने हमरा सासू के किछु दिन आरो रह देतै। पूछै छियै की। माय गे। की बजा? हाट में एगो चूड़ी बड़ नीक देखले रहियै, काल्हिखन जैती लाबऽ। हम भेज देबो ने, सब चीज भेज देबो हम, भेज देबो हम सब चीज। माय गे। हँ, आबि गेल। लगै छै बुढ़बा आबि गेलौ। आबि गेलखिन, आबि गेलखिन। गेट खोली ना। आबू आबू आबू, गोर लगै छी समझ। आबू आबू, बैसू के ना, बैसू। बड़ा झकास लगै छियै समझे। अहाँ तऽ कोनो कम नहि छियै। की बाबूजी, करियै? गोर लगै छियै। खुश रहू, खुश रहू। नीक से छियै बैसू। ने? बैसू बैसू। हँ, नीक से छियै। अहाँ कहियो कथी से एलियै? हँ। हँ, हम जा साइकिल से एलियै हन। साइकिल से एलखिन? हँ। साइकिल से एलखिन? हँ, साइकिल से। तऽ केना लऽ जेबै पुतहु के? की करियै, लगन कते छै, गाड़ी घोड़ाके बड़ा दिक्कत रहै। तऽ गाड़ी घोड़ा के दिक्कत छलै आ हम तऽ सोचलियै कार लेथिन रह तऽ हमहूँ समधी साथे माय गे, जैतियै। बुढ़बा जोर से सुनै छै, जोर से बजही ना। जोर से सुनै छियै अहाँ? हँ, कनि कान जे छनि से गुंग भेल छै। हाँ, जोर से बजही। कहलिया कि साइकिल पर केना जैतै लाली हमर? पीछू में बैठा के लऽ जेबै। अहाँ लऽ जेबै? हँ। ससुर कहीं लऽ जाए पुतोह के पीछू में बैठा के हाँ, कि बउआ। हम जेबै समधी आ समधिनी दुनू गोटा साइकिल से। बौआ नहि छै गाँवमे। बौआ नहि छै? नहि, अपने से हाथ झरकाबऽ पड़ै छै। तऽ अहाँ केना लऽ जेबै साइकिल पर? तऽ केनाहु कए कऽ लए जेबै, की करबै, लगनके टाइम अहाँ छै। तऽ एना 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 चलै छी, हमरा बेटी के गिरा देब तब। नहि, नहि गिरेबै। नहि गिरेबै? नहि, नहि गिरेबै। हइये समधी, हाँ। एगो बात सुनै छियै? की? अखन तक ठकुआ पूरी नहि हम पकेलियै यऽ। ठकुआ पूरी की हेतै? कहलियै कनि ठकुआ पूरी पका देतियै तऽ लऽ के जैतियै। केना जेतै एना बच जइयौ ने अहें। आब जमाना छै ठकुआ पूरीके? मुरही आर जे छै दए देबै, रेडीमेड सामान आब तऽ जे दुनिया मुरही चललै। लाइ सब तऽ पसन्द है हमर लाली के, तऽ भेजबे करबै। कनि पूरी ठकुआ बना दितियै। एना कहि एना करू ने समधी, हँ। दोसर दिन लऽ जेथिन नहि, बिदागरी नहि, करा नहि। के। अखनी हमही चलै छी घूमे साइकिल पर अहाँ नहि। साथे। नहि, नहि, नहि। नहि? नहि। हमरा नहि लऽ जेबै घूमे? अहाँके लए जायब दोसर दिन। अयबै ने, ठंडी गिरतै तब ने समधिन के लए जेबै। माय। आँय? ई बहिरा साथे कतऽ कतऽ जेबही तू? घूमे जैतियै कनि साइकिल पर। ऊँच सुनै छै। तनि साइकिल पर घूमे जैतियै, सुनलियै? हँ, तऽ अहूँके लए जायब ने। लाली कहै छथिन ऊँच सुनै छियै, हम नहि जनैत छलियै। हँ, कनिआँके दए अयबै ने तब जे छै से अहाँके लै लए अयबै साइकिलेसँ फेर, तब दुनू गोरे। हँ। बुढ़बा नहि मानऽ वाला छौ बहिरा, हमरा लैए जतौ, चल। कनि रहे देतियै एक महीना तऽ बादमे लऽ जैतियै। कते दिन हम हाथ पैर के नहि छै धरकेबै? घर मे, एकर बाप बाहरे छथिन पंजाब। हमरा ठेहुना के दर्द उखड़ि जाइ छै कखनो कखनो क, बुझलियै? तऽ अहाँ तऽ छियै हुआँ समधिनी के सेवा करेला, हमरा तऽ बेटी कऽ देतै से। नहि छै समधिन। नहि छै? नहि, हम असगरे छियै। असगरे छियै? हँ। आँय, बाज न, की कहै तू तो छी? बहिरा के साथे आन्हरो भऽ गेल छै। हमर सास गेल छथिन मास करऽ लेल एक मास महीना करऽ से। लेल? कहने नहि रहियौ? आय, नहि हमरा पता चले। मास करे गेलखिन? हँ। चल, हमरा साइकिल से जाय के या, हम चलि जाय। चल जेबी साइकिल से? हाँ तऽ। ठीक छै, तैयार करने अबै छी हम। चल लाली, चल जल्दी तऽ। लेने आब, लेट भए जेतै। की करबही आब? एना एना करबही तऽ होतौ? आब सासुर भऽ गेलो तऽ जाही न पड़तौ। नहि मानै छथिन तऽ की कहै छै बहिन? और ला नीक जकाँ रहियो, बुझलो? हमरा की नहि कहै जाय छौ? के मन होइ छौ। जा ना, फेर बचा लेबो, फेर बचा लेब हम। आ भाइयो घरे नहि छै। फेर बजा लेब, भाइयो एतै तऽ हम बजा लेब बेटी के। चल, खोजै छै। नहि कान, चुप। माय गे। की? लाई मुड़ी वाला झोरा घरे में रह गेलै। लाबै छी, रुक, लाबै छी। चल, नहि काना, चल। नीक जकाँ रहियो तू, नीक जकाँ रहबो तब ने हमरो मन लागतै। हियाँ कनबा हुआ तऽ हमरो नहि मन लागत, तू चाट लाग जायत। चुप बेटी गे, गे बेटी गे। माय गे, बाबू कहिया आते? आ जेथुन बाबू। लाई मुड़ी हमर बेटी के छूटल जाय। माय गे। लेट भेल जाइ छै समधिन, कनि जल्दी। माय गे। हाँ, बोलू ना। अकेले बैगन बाड़ी में नहीं जाइए। नहीं जेबै, तू अयबह ना तऽ जेबै। चल। माय गे, नहीं मानो छो जाके। की करब, जाइ न पड़तौ। हमर बेटी के मुड़ी लाई बड पसंद होइ छल। भेज देबै बेटी के मुड़ी लाई। चुप, नहि कानू, चल, नहि कानू। गिरा नहि देबै नहि हमर बेटी के। गिरेबै। बैठो बौआ, ठो। माय गे। की? हमरा डर होइया। नहि डर होता, बैठो न। कोनो ठीक छै? बुढ़बा बहिरा बता छै, गिराइयो देथिन हमरा बेटी के। नहि गिरेबै? नहि, नहि गिरब। बैठ। मैं जाइयो। जाना जाना। कते कनै छियै कनिया? नहीं काना। नहि कानू आब। नहीं काना हमर लाली आब बेटी, जमाना नहीं छै काना। कानै वाला। चुप, नहीं काना लाली बेटी, नहीं काना, चुप बैठ एक पर। मैं गे। हाँ। कन पैसा दे ना। आब। कहलिए नहीं बुढ़वा हमरा पास। अरे बाप रे बाप, कनिया बहुत भारी छै, बाप रे बाप, बाप रे ओहि बाप। बुढ़वा के साथ। अरे बाप रे। ए समझ आ त हिये गिरै छी, हमरा बेटी के मार देब अहाँ। नहि बाप रे समझ। बा, ई समझ मार देत हमरा लाली नहि। बेटी के, मार देती समझ। नहि कुछो होइतै। कथी लऽ के अहाँ एलियै? हमरा बेटी के नहि। गिरबऽ लागि एलियै यौ। नहि गिरतै। ए अहाँ बड गिरबै छी हमरा बेटी के, हमरो गिरा देलियै। आयन करू, पैदले जाउ, रह दियौ साइकिल। राति भए जेतै। बाजार से समझे एथिन तऽ पहुँचा देथिन, साइकिल रह दियौ। राति भए जेतै। तऽ केना कऽ जइबै? 10 पटका तऽ रस्ते मे अहाँ नहि गिरबै गिरतै। छियै। नहि गिरतै। छोड़ू साइकिल, छोड़ू, अहाँ पैदले आब जाउ। बैठा दियौ, नहि गिरबै, आब बैठा दियौ। जाइ छी। बैठा दियौ। आ ठीक से जाइ जइहा। छी। गिरबै छथुन नहि रस्ता मे। गिरेबै आब। देखिए, टांग हाथ हाँ। नहीं टूटे तो ससुरारो नहीं जा पेते। नहीं। रास्ते में अब टांग हाथ बैठा तोड़ दियौ ना। देथिन समय। कोई न चल लेल। जाइयौ ना, साइकिल रहा दियौ ना। नहि नहि। साइकिले पर कहै छथुन जाय लागी। जा, हमर बेटी के बड पसंद होइ छलक बैंगन के भरता, आम के चटनी, सब हम बना के बेटी के भेजब। जाइ छै दाइ गे, नीक न करैया। नहीं काना, नहीं काना बाबू हमर, नहीं काना हमर बेटी, नहीं काना लाली बेटी। फेर हम बजा लेबै, बाबू एथुन तऽ फेर बजा लेबै। जा जा जा। जागे बाबू के लाई मुड़ी लक्का पटा दिए। पटा देबो, जा ना। आरो धऽ देलियै हन बेड मे, तनी आरो पटा